घरोई बस को पछरु धक्का देला कोयला बोझी ट्रक। ए दुर्घटना 20 जन आहत होइथिबा बेले 5 जन गुरुतर होइछन्ति। संबलपुर अनुकूल 55 नंबर जातीय राजपथ रेढाखोल थाना लुहापंक छक निकटरे एपरि दुर्घटना होइथिबा नै सूचना मिलिछि। तेबे समस्त आहत व्यक्ति को रेढाखोल मेडिकल भर्ती करा जायछि। सूचना मुताबक अनुकूल पात्रपड़ारू संबलपुर आसुथिबा गजलक्ष्मी नामक एक घरोई बस को पछपटू कोयला बोझी ट्रक धक्का देबा फଳରେ एभଳି दुर्घटना घटिबा परे बस रे थिबा 35 जनरू अधिक यात्री मध्य 20 जन आहत होइथिबा बेले 5 जन गुरुतर होइछन्ति। सेमानको रेढाखोल मेडिकल भर्ती करा जाय चिकित्सा करा जाउछि। अन्यपटे घटनार खबर पाइबा परे पुलिस घटनास्थल रे पहुंची अधिक तदंत जारी रखिछि। नाकोटी देलरू विनोद कुमार सचिन रिपोर्ट हिरांचल लाइव। तेबे एभली किछि गुरुत्वपूर्ण खबर देखिबाकू चाहंती आम चैनल को लाइक सब्सक्राइब और शेयर करନ୍ତୁ।